नमस्कार, हम छी ललित नारायण झा और एक बेर फेरसँ अहाँ सबके स्वागत कर रहल छी एखन दरभंगा हवाई अड्डासँ। दरभंगा हवाई अड्डा अचानक एक बेर फेरसँ जे छै से मैथिलक बीचमे कौतूहलताक विषय बनि गेलै। कारण एहि दुआरे जे एक बेर फेरसँ सोशल मीडिया पर जोर शोरसँ जे छै से दरभंगा एयरपोर्टके बारेमे बहुत रास बात लिखल जाय लगलै। हालाँकि हम मैथिल छी आओर मैथिलके सबसँ पहिल जे लक्षण होइत छै ओ होइ छै जे बिना चीजके जनने तमाम तरहक चीजके जे छै से मूल्यांकन केने बिना जे छै से अपना आपके ई साबित कऽ देनाइ जे हम सर्वज्ञ छी, हम सर्वज्ञाता छी, बात अहाँके सुनब मुदा खुट्टा गाड़ब बीचेमे। ई मैथिलके जे छै से स्वभाव होइ छै आओर एहि स्वभावसँ हमरा सब केना फराक भऽ सकैत छी। सम्प्रति हमरो मोनमे एहन तरहक बात आबि सकै छलै, हमहूँ बहुत रास चीज जे छै से लिख सकै छलहुँ हेँ। हम जाहि कैमरासँ जे छै से ई शूट कऽ रहल छी आ जनरली हमसभ जे कैमरा यूज करैत छी मीडियामे ओ प्रोफेशनल जे टॉप क्लासके कैमरा छै ओहि कैमरासँ हमसभ शूट करैत छी। अर्थात एहि कैमराके जे एकर जे रेंज छै ओ कमसँ कम 1 से 1.5 किलोमीटरके रेंज छै। अर्थात जतऽ हम एखन ठाढ़ छी आओर जाहिठाम हमरा पाछाँमे ई फ्लाइट छै स्पाइस जेटके, एकर बमुश्किल दूरी हमरा हिसाबसँ 300 मीटर हेतै या 350 मीटर हेतै, लेकिन एकर जे विजिबिलिटी छै ओ 350 मीटर पर बिल्कुल नहि देखा रहल छै। अमूमन एकटा फ्लाइटके लैंड करबाक लेल जे बेहतरीन या फिर जे एकटा सामान्य विजिबिलिटी हेबाक चाही ओ 1000 मीटरके हेबाक चाही, ओ 1000 मीटरके हेबाक चाही। मुदा जँ 300 मीटरके ई विजिबिलिटी छै आओर एकरा पाछाँ अगर अहाँ देखबै तऽ पूरा ब्लैंक छै। अर्थात एक तऽ दरभंगा एयरपोर्टके विषयमे अगर हम बात करी तऽ रनवेके एखन 2 कोटिंग जे छै से 2टा कोट एकर स्ट्रेंथनिंग बाँकी छै। अर्थात रनवे पर जे कालीकरण छै ओ एखन 2 कोट एहिपर आओर भेनाइ छै। दरभंगामे जे विमान उतरि रहल छै ओ अहाँके बोइंग 737-800 एयरक्राफ्ट छै, अर्थात जे बड़का एयरक्राफ्ट छै जेट एयरवेजके, ओकरा अहाँके स्पाइस जेट हायर केने छै, ओ एहिठाम उतारल जाइ छै बहुसंख्यक रूपे। मुदा 1000 मीटरसँ कमके विजिबिलिटीमे कोनो फ्लाइटके लैंड करेनाइ मतलब छै जे खतरासँ खाली नहि, ओहि तमाम आदमीके जान जे छै से हरदम अधरमे लटकल रहतै, नहि सिर्फ लैंडिंगके समयमे, टेक ऑफके समयमे सेहो। अगर अपने लोकनि मे सँ बहुत गोटा एहन हैब जे हवाई यातायात बहुत मतलब यात्रा बहुत बेसी करैत छी, ओहिमे सँ एकटा स्वयंके हम सेहो मानैत हेबै। अगर अहाँ पारखी अगर छी तऽ देखबै जतऽ जे जे फ्लाइट जे छै से टेक ऑफ आओर लैंड करै छै तऽ रनवेके बीचमे एकटा उज्जर उज्जर रङ्गके पट्टी जाइ छै आओर ओहि पट्टीके बीचमे एकटा डिवाइस लागल रहै छै हर किछु मीटरके दूरीपर, ओकरा जे छै से डी वी ओ आर कहल जाइत छै। आब डी वी ओ आर की छै तकरा विषयमे अहाँके जानऽ पड़त आओर डी वी ओ आर जे छै ओ केना फंक्शन करैत छै आओर ओकर ओकर की काज छै, ई सब चीज कनेक एक रत्ती जानऽ पड़त। सबसँ पहिल बात छै जे अहाँ जे कोनो एयरपोर्ट देखैत हेबै या ओहि ओहि एयरपोर्टपर देखैत हेबै जे लाइटिंगके नीचाँमे व्यवस्था रहै छै, लाइटिंगके व्यवस्था फिलहाल दरभंगा एयरपोर्टमे बिल्कुल नहि छै। इएह टा कारण छै जे दरभंगा एयरपोर्टमे जे टा एखन विमान फंक्शनल छै, चाहे ओ टेक ऑफ करै छै या लैंड करै छै, ओ 4 बजेसँ पहिले कऽ जाइ छै। अर्थात जे जे सन लाइट छै, अर्थात जे दिनके जे नेचुरल लाइटिंग छै ताहिमे कयल जाइ छै। आब अहाँके हम डी वी ओ आर के विषयमे बता दी, जकरा कहल जाइ छै Doppler very high frequency omni range. ई जे छै से standard international civil aviation organisation जे छै आई सी ए ओ, ओकरा अन्तर्गत ई काज करै छै आओर एकर काज छै जे ground based radio navigational aid that provides bring information to aircraft to define air traffic control. मतलब एकर जे डी वी ओ आर के जे मुख्य काज छै ओ ई छै जे ओ अहाँके एयरक्राफ्टमे जे पायलट बैसल छै तकरा ए टी सी के द्वारा, अर्थात एयर ट्रैफिक कंट्रोलर जे छै तकरा द्वारा जे फ्रिक्वेंशियल जे वेव छै, अर्थात जे जे चीजके कनेक्ट करै छै ए टी सी सँ फ्लाइटके जे बीचमे छै, जखन कोनो विमान टेक ऑफ कऽ रहल छै तऽ ओ कतऽसँ कोन पॉइंटसँ जे छै से अपन लीवर उठेतै आओर फ्लाइट टेक ऑफ करतै, या कोन जगहमे जे छै से अपन लीवर डाउन कऽ कऽ चक्काके जे छै से अहाँ ओकरा कहै छै जे ग्राउंड टचिंग, ओ कतऽ ग्राउंड टच करतै, ओकरा बाद ओ की केना हेतै। चूँकि फ्लाइट जखन लैंड करै छै तऽ 300 से 350 या 400 किलोमीटर ओकर रनवे पर स्पीड रहै छै, ओहि स्पीडमे कतऽ ब्रेक लगेबाक छै, की करेबाक छै, ई तमाम जे चीज छै ओकरा डी वी ओ आर सँ भेटै छै। ओ ओहि टाइममे अहाँ सब ई कहब जे तहन मानि लिअ डी वी ओ आर नहि छै तऽ तखन जे छै से ओ एहिसँ पहिले केना होइत छलै। ई तखन काज करैत छै जखन अहाँके बहुत बेसी एयरपोर्ट पर जे छै से धुंध या एहन एहन तरहक जे चीज रहै छै, कोहरा रहै छै, वेदर खराब रहै छै, तऽ ताहि टाइममे जे छै से ओ अहाँके ए टी सी ओहिके माध्यमसँ जे छै से अहाँके एयरक्राफ्ट तक सन्देश पहुँचाबै छै। एकरा सङ्गे सङ्गे जे छै से एंटी फॉगिंग सिस्टम सेहो एहिठाम नहि लागल छै। ए टी सी के जे बिल्डिंग छै, ए टी सी के जे ऊँचाइ छै सेहो दरभंगा एयरपोर्ट पर जे ओकर स्टैंडर्ड ऊँचाइ छै तकरो जे छै से एखन तक ओकरा सहीसँ नहि बनायल गेलैए। कारण एखन जाहि जगह पर ई अहाँके पोटा केबिन बनायल गेलै, ई टेम्परेरी पोटा केबिन छै। एकरासँ इतर बिजली साइडमे जे एन एच 57के साइड छै ओहिठाम 31 एकड़ जमीन चाही, जाहिमे टैक्सी यार्ड, जाहिमे पोटा केबिन आओर एहन एहन तमाम चीज जे छै से ओकर निर्माण ओहिठामसँ हेतै। लेकिन एतेक काल जे छै से मैथिलके सबसँ पहिल ई छलनि हेँ दरभंगा एयरपोर्ट फंक्शनल हेबाक चाही। सरकार आनल फानलमे जे छै से दरभंगा एयरपोर्टके फंक्शनल केलकै। सरकारके फायदा ई भेलै जे बिहारमे एक बेर फेरसँ एन डी ए के सरकार बनि गेलै, जकर बहुत बड़का श्रेय मधुबनी दरभंगाके जाइ छै आओर ओहिमे बहुत बड़का श्रेय एहि एयरपोर्टके सेहो जाइत छै। एहिके बाद ई भेलै जे दरभंगा एयरपोर्ट जे छै से एखन निर्माणाधीन एयरपोर्ट छै, जकर रनवेके स्ट्रेंथनिंग नहि भेलैए। पोटा केबिन जे बनलै सेहो छै। एहिठामसँ रस्ता परसँ हाईवे परसँ एयरपोर्टके अन्दर मतलब पोटा केबिन तक जाइके दूरी छै मात्र 200 मीटर। अहाँ सबके ई चीज बुझऽ पड़त जे ई कोनो साधारण एयरपोर्ट नहि छै, ई एयरबेस एयरपोर्ट छै। आओर जतऽसँ हमसब एंट्री करै छियै ओहिठाम वायुसेनाके कैंटीन छै, एहिठाम ऑफिसर्स मेस छै, ओहिठाम तमाम तरहक जे चीज हेतै से सिक्योरिटीके लऽ कऽ हेतै। हँ, हालाँकि एहि बीचमे बिहार सरकारके किछु पूर्व मंत्री, किछु चर्चित नेताके गाड़ी अन्दर गेलनि हेँ तऽ ओ वी वी I P लोक छथि, हुनकर गाड़ी जा सकैत छनि। लेकिन अगर तमाम तरहक चीजपर छेटा रोपण करबै तहन तऽ हमरा लगैए जे मैथिलके जे स्वभाव छै ओ स्वभावसँ हमरा सब बाहर कहियो नहि निकलि सकै छी। एक बात। दोसर बात, उड़ान स्कीमके तहत जे कोनो एयरपोर्ट फंक्शनल भेलैए ओहिमे सबसँ बेसी टिकट जे छै दरभंगा एयरपोर्टके बिका रहल छै। एतेक जे फंक्शन जतेक फंक्शनल एयरपोर्ट छै ओहिमे एतेक नीकसँ कोनो एयरपोर्ट पर जे छै से पैसेंजर ट्रैफिकिंग नहि भऽ रहल छै, अर्थात यात्री ओतेक नहि चढ़ि उतरि रहल छथिन, तऽ ओकर जे बेस प्राइस छै ओ 3 सालके लेल होइत छै। लेकिन एहिठाम ई छै, स्थिति ई छै, एहिठाम एतेक पैसेंजर भेट रहल छै जे एहिठाम लाइक दोसर दोसर कम्पनी अहाँके निविदा करैके लेल अपना आपके एहिठाम उतारैके लेल तैयार छै। लेकिन ओ तखन हेतै जखन एयरपोर्टमे जे ओकर बुनियादी व्यवस्था छै, चाहे ओ एंटी फॉगिंग सिस्टम होइ या D V O R होइ या फेर एहिठाम जे नील गायके समस्या छै, बन्दरके समस्या छै, एकरा सबके हटा देल जाय, एकटा परमानेंट टर्मिनल बनि जाय, तऽ ताहिके बाद चीज हेतै। आओर हम ई पूरा एकदम दावाके सङ्ग कहि रहल छी जे 3 साल तक अहाँके एकरा उड़ान स्कीममे नहि राखल जेतै। कारण एहि दुआरे जे एहिठाम टिकट सस्ता करहे पड़तै। जखने एकटाके बाद 2टा 3टा 4टा एहिठाम कम्पनी अपन बीडिंग करतै, निविदामे एतै, तऽ ओकरा अन्दर एकटा हेल्दी कम्पीटिशन हेतै आओर हेल्दी कम्पीटिशनके बाद जे छै से अहाँके एहिठामसँ किराया सेहो कम हेतै। काल्हि खनी ई भेलै जे 2 बेर मुम्बईसँ जे फ्लाइट अबैत रहै ओकरा 2 बेर एहिठाम लैंड करेबाक कोशिश कयल गेलै, लेकिन जखन ओ लैंड नहि भेलै ताहिके बाद जे छै से ओकरा पटनामे जा लैंड कराबऽ पड़लै। ओहिके बाद जे मुम्बई जायवला यात्री सब छलथि ओ हंगामा केलखिन। हालाँकि हमरे सङ्गे इंटरव्यू केलाके बाद बेंगलुरुके फ्लाइटमे अभिषेक झा जे टी डी ए एकेडमीके मालिक छथि, एकटा नीक स्टार्टअप छथि, ओ एहिठामसँ उड़िकऽ बेंगलुरु पहुँचला है, बहुत सहज रूपे केलनि चललथि है। आओर आइ जे छै से 4 तारीख छै, एखन दिनके 3 बाजि रहल छै बेरू पहर, आओर एहिठाम देख सकै छियै जे फ्लाइट जे छै से आइके डेटमे फंक्शनल छै। लेकिन फेर एक बेर कहि रहल छी जे मैथिलके बिना ज्ञानके बहुत रास किछु बजबाक जे छै से बीमारी छनि। एहि रनवे पर अगर फ्रिक्शन ऑफ सेकेंड अर्थात सेकेंडके हजारमा हिस्सामे अगर चूक हेतै तऽ 200 यात्री मरि जेतै। सबसँ पहिल बात अहाँके ई स्वीकार करऽ पड़त जे ट्वीट फॉर मिथिलाके तहत हम अहाँ तमाम तरहक लोक आओर इलेक्शनके दबावमे जे अंडर कंस्ट्रक्शन जे ई एयरपोर्ट छै तकरा फंक्शनल कयल गेलै, ओहिमे तमाम तरहक बात अहाँके ई चीज बुझऽ पड़त जे जतऽ अहाँ जा रहल छियै ओहिठाम ऑफिसर्स मेस छै, ओहिठाम सेनाके चीज छै आओर सेनाके सम्पत्ति पर अहाँ जबरदस्ती नहि कऽ सकै छियै। सेनाके अपन किछु डेकोरम होइ छै, ओकर अपन किछु जे छै से रूल रेगुलेशन छै आओर अहाँके वएहके तहत जाय पड़त। मुदा एतेक काल लड़ाइ भेलै जे एयरपोर्टके चालू कराउ, ओहिके बाद लड़ाइ भेलै जे हमरा 200 मीटरके ट्रॉली किया 200 मीटर तक ट्रॉली किया खींचल जाइए। अहाँके ट्रॉली ततेक काल तक खींचऽ पड़त जतेक काल तक एकर स्थायी निदान नहि भऽ जेतै। अस्थायी जतेक काल तक छै आओर अस्थायीसँ स्थायी होइमे जतेक समय लगतै ततेक काल तक ई दिक्कत जे छै से समय दर समय रहबे करतै। मुदा चीजके बिना बुझने, चीजके बिना जनने जँ अगर फेसबुक पर अगर ढेंचू ढेंचू केलासँ सब किछु भऽ जेतै तखन करैत रहू आओर ओहिसँ कोनो जे छै से विशेष लाभ नहि हेतै। कारण एहि दुआरे जे 90के दशकमे अर्थात 90 2000 के समयमे पटना एयरपोर्ट पर एकटा हादसा होइ छै आओर ओ एहन हादसा होइ छै जे विमान कोनो पूरा रनवेके तोड़ैत, रनवेके जे बैरिकेडिंग छलै ओकरा तोड़ैत बगलके घरमे घुसि जाइ छै। तऽ ट्रेन एक्सीडेंट आओर विमान एक्सीडेंटमे बहुत बेसी अन्तर होइत छै। एक बेर जे एयरपोर्ट पर अगर एक्सीडेंट भऽ जाइ छै तकरा फंक्शनल करैमे आओर ओहो खास कऽ छोट छोट एयरपोर्ट पर फंक्शनल करैमे बहुत लम्बा समय लागि जाइ छै। लेकिन ई बुझता के आओर बुझायत के, कारण हमरा सब मैथिल छी, बिना ज्ञानेके हमरा सब ज्ञानी छी आओर इएह हमरा सबके वरदान कहियो छल आओर आइ अभिशाप सेहो भऽ रहल अइ। आइके डेटमे 4 तारीखके ई जगह फंक्शनल छै आओर ऑपरेशनल जे कोनो एयरपोर्ट छै, खास कऽ उत्तर भारतके जे कोनो एयरपोर्ट छै, ओहिठाम दिल्ली सन जगह जकर सिस्टम दुनिआके वर्ल्ड क्लास सिस्टम छै, ओकरो अमूमन दिनमे 20टा 30टा 40टा 50टा 70-70टा जे छै से कोहराके कारण, धुंधके कारण, धुनिके कारण फ्लाइट जे छै से डिले होइ छै, कैंसिल होइ छै। ई अहाँके नॉर्मल कोर्सके बात छै, ई डेलीके जे छै से बात छै। मुदा चूँकि दरभंगा ई जगह छै, बहुत गोटाके सोशल मीडिया पर आबिकऽ अपन लाइक, कमेंट, शेयर आओर प्रोफाइल सेहो बढ़ेबाक छनि, तऽ बहुत गोटा बहुत किछु बजैत छथि। मुदा जँ बजै छी तऽ ज्ञान लऽ कऽ बाजू ताकि लोक जे छै से मिसलीड नहि होइ। हमहूँ ओहिठाम डेली आबिकऽ बहुत रास चीज कऽ सकैत छी, लेकिन हमरा नहि लगैए जे अगर अहाँके कनिकबो ज्ञान अइ तऽ अहाँ लोकके मिसलीड करियै, कारण एहिठाम बहुत रास चीज स्टेक पर लागल छै आओर ई उड़ान जे छै से प्रायः बन्द नहि भऽ रहल छै। जे डिले छै, जे कुव्यवस्था छै, ओहिमे बहुत रास चीज जिम्मेदार छै, ओ सुदृढ़ हेतै, विमान यात्रा सेहो अहिना सुदृढ़ होइत रहतै। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झा के संग ललित नारायण झा, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा, मिथिला मिरर।